तब की हाल चाल छै यौ? हमरा सबके तऽ हालत बहुत खराब यऽ। अखन देख रहल छी हमसब छी कमला बांध पर और ई छै कमला बांध और नीचा में शायद कुछ देखा रहल हैत। अहाँ सबके स्वागत करै छी कुशवाहा ब्लॉग के ब्लॉग में और बहुते दिन के बाद आइ ब्लॉग बना रहल छियै। बाकी देखबै छी कुछ खास आइ की छै। अभी छै कमला बांध पर, नीचा देख रहल छियै कमला जी के एकदम विकराल रूप और पूरा बाढ़ि आयल छै आ पूरा देख रहल छियै पानी पूरा भरि गेल छै। बाकी और देखबै छी अगाड़ी जाइ छियै ओहि सबमे और देखबै छी बाढ़िके नजारा। तऽ बनल रहै ब्लॉगमे और ब्लॉगके ज्यादासँ ज्यादा शेयर कऽ देबै। अभी अहाँ सबके देखबै छी हम जा रहल छियै नीचा बांधके और देखबै छी पानि कते आयल छै। एकदम ई बांधके किनार बुझियौ एतऽ से उम्हर लगभग 800-900 मीटरके बाद घर सब है, ओहि सबमे पूरा धीरे धीरे पानि बढ़ि रहल है। आ देख लियौ कतेक तेजीमे पानि बढ़ि रहल है। ई एकदम बांधके किनारा, ई सबसे सेफ क्षेत्रमे एते पानि है तऽ अगाड़ी की हेतै बुझिते छियै। बाकी जेबै ओहो सबमे, हम अपन पुरना घरारी पर जेबै तऽ देखबै छी आइके ब्लॉगमे सबकिछु। और देख लियौ कते पानि आयल छै आ पूरा अचानक ई रातिमे एलै पानि। बाकी पानि कुछ खास नहि छै, लेकिन कारण छै कि उम्हर कमलामे पूरा पानि एलै से, कोसीके पानि आयल छै से, आ गंगाके पानि सब एकेटा नदीमे मिलै छै। ओ सब पहिलेसँ भरल है, ऊपर से कमलामे औतै तऽ ओ तऽ पानि जाम हेबे हेतै, ओ धीरे धीरे बढ़तै, ओहिके चक्करमे पूरा भरि रहल है। तऽ बनल रहै ब्लॉगमे और अगाड़ी देखबै छी। तऽ अभी हमसब जा रहल छी अपना पुरना गाड़ी पर। देख रहल छियै रास्ता सबके बारिश में हाल की छै, एकदम गाड़ी जाय लायक नहि है तेहन स्थिति है, लेकिन तैयो जा रहल छियै देख ले। जेवरन गाड़ी जा रहल है और एनी कनियो बारिश होइ है तऽ ई रास्ता, हमर देश आजाद भेला कते दिन भऽ गेलै लेकिन आइयो तक हमरा सबके क्षेत्रमे इएह रास्ता छै। बाकी बहुत नजदीक चौक अबै वाला छै, देखबै छियै चौक के बाद नीचा टपबै तऽ ई पूरा टोल सब बाढ़िमे, अगर बाढ़ि बढ़तै तऽ पूरा ओ सब डूबे वाला स्थितिमे चलि जेतै। तऽ बनल रहै ब्लॉगमे। अभी देख रहल छियै हमसब चौक पर पहुँच गेल छियै। देख रहल छियै बाढ़ि के कारण भीड़ रोड पर, सब बाढ़ि देखे लए आबि रहल छै। ई पूरा क्षेत्र अगर पानि बढ़तै तऽ ई सब डूबि जेतै। ई देख रहल छै ई पूरा क्षेत्रमे ई बान्ह के बाहर के क्षेत्र। एम्हर स्कूल पर पानि चलि आयल। ललन मास्टर अपन खाय हाजिरी बनबै लए आयल हेतै मास्टर साहब। देख रहल छी हमरा सबके गाम के स्कूल छै, ओहि सब पर पानी एकदम चढ़ि गेल छै। धीरे धीरे देख रहल छी अगर 12 बजे तक अगर पानि होइके बाद बढ़े है तऽ ई सब पूरा क्षेत्र जल विलीन हेतै। पूरा टोल में बाढ़ि के घुसै के स्थिति देख रहल छी, पानी चलि रहल छै। कहलियै अपन पप्पी नहीं कतऽ से चलि एलै। ई सब घर सबमे पानी घुसै के स्थिति चलि औतै अगर पानी बढ़तै तऽ, लेकिन अगर ओतबे पर कम भऽ जाइ है तब तऽ कोनो बात नहि। और अभी आब हम अपन पुरना घरारी पर पहुँचे वाला छी। देख रहल छी सबमे सगरे पानी छै, लेकिन एहि क्षेत्रमे अखन पानी नहि एलै, अब ऊँचगर है कनी, लेकिन बहुत जल्द अबै वाला छै और कमला नदी के एकदम नजदीक पहुँचे वाला छै। ले तोहर स्पेशल बन्नी। देख रहल छी पूरा एहि सबमे पानि भरि गेल छै। ई छै हमर पुरना गरारी। ये दुनू कात पानि भरि गेल छै। ई हमर रास्ता छै, रास्ता पर शायद कुछ देर में आब पानि चढ़ि जेतै। तऽ अभी हम अपना पुरना घरारी पर पहुँच गेल छी और देख रहल छी हमर छै पुरना घरारी। बाकी एते वर्षा भेलै कि देख रहल छी हमर ई घरो गिर पड़लै। और बाकी देख रहल छी ई जे है एकदम नदी के किनार में, और इहो कात एहि साइड बाटे एनी पूरा पानि चलि गेल है। बाकी ई ऊँचगर जगह पर है तऽ ताहि दुआरे एनी पानि नहि चलल है। ओहो कात उम्हर पानि चढ़ि गेल है, देखो नहि आब रास्ता पर। बाकी जते पाछा में टोल देखने हेबै सगते पानि जाइके सम्भावना भऽ जेतै अगर पानि बढ़े है तऽ। लेकिन अखन फिलहाल पानि तऽ घटि रहल है। अचानक डरा गेलियै कैला ओतऽ देख रहल छियै लकड़ी हिल रहल है, बुझेलै कि साँप जकाँ। कैला बाढ़ि एलै, पानिमे साँप सब दहा के आयल हेतै। देख रहल छियै पूरा पानि भरल है। गाड़ी जाके देखबै छी सब एहि कात बाटे उम्हर पूरा पानि चलि गेल है। और देख रहल छियै वर्षा के कारण ई केला सब सब चीज गिर पड़लै। आब ऊपर से बाढ़ि एलै। आब देखियौ आइ आइ तऽ मौसम साफ है, धूप निकले ला करे है, लेकिन देखियौ आब अगर पानि नहि औतै तऽ बाढ़ि नहि चढ़तै। नहि अगर बाढ़ि औतै तऽ आब जल्दी भरे टाइम नहि लगतै, बहुत जल्द सबके घरमे पहुँचे वाला है अगर बाढ़ि बढ़तै तऽ। बाकी अपडेट दैत रहब अहाँ सबके। छी अभी हमसब एकदम बाढ़ि के पानि में खड़ा छी। हमर खेत सब से देख रहल छी हमर पूरा पानि छै। और ई कुछ गाछी जे हमर नीचा है उम्हर पानि पूरा चढ़ि गेल है, एकदम भरि भरि ठोना छावा पानि है। देख रहल छियै पानि में हेल रहल है। ई छै बाढ़िक दृश्य जे हमरा सबके लगभग सब साल एते पानिके देखऽ पड़ै। नहि कुछ तऽ कमसँ कम ई कोर बराबर पानि जरूर अबै। आब जाइ छी अगाड़ी, देखै छी और की की स्थिति है छी। और ई छै हमर आम के गाछी, और ई ठीक ई एकदम ई जे छै ई कमला नदी के किनार छै। बाकी मेन नदी उम्हर है, लेकिन एहिमे अखन देख लियौ ई पूरा एकदम कोरे कोर भरि गेल है। ई देख लियौ ई पूरा कोर भरि गेल है। और ई छै गाछी, इहो कात गाछी में देख रहल छियै पानि चलि आयल है। हमर भाई साहब ओनी बाँस ताँस जे है हटा रहले है हमर, देख लियौ। लेकिन अखन पानी बढ़े है, लेकिन धीरे धीरे बढ़े है। लेकिन आब जे पानि औतै तऽ ई पूरा क्षेत्र डूबे वाला है। देख रहल छियै पानी पूरा चढ़ि रहल है। देख रहल छियै पूरा ई कमला नदी है। अभी शायद सुबह के टाइम छै ताहि दुआरे धोन्ही लागल है, पूरा देखाइयो नहि रहल है। लेकिन ई देख रहल छी कमला के किन्हेरी छै पुरना वाला, जे सबसे पहिले कटान भेलै आ के बाद नदी घूमि गेल है, से किन्हेरी है। आ ताहि पर एकदम कोरे कोर पानि है। और कतौ कतौ एहन जगह है जतऽ डाउन है ओहिया चढ़ि गेल है। एम्हर देख रहल छी इहो सबमे गाछी सबमे पानि चढ़ि गेल है पूरा पूरा एकदम देखियौ कोरे कोर पानि एतऽ है, जबकि ऊँचगर जगह है। धीरे धीरे और जगह पर तऽ शायद ओहि सबमे देखने देखो नहि हैब कि पानि चढ़ि गेल है। धीरे धीरे अगर पानि बढ़े है तऽ ओ जते गाम देखलियै रास्तामे एलियै ओ सबटा डूबि जेतै। और ई बाढ़ि के कारण बुझियौ तऽ ई सबटा नदी में जे पानी जमल है ओहिके चक्कर में ई बाढ़ि एलै है। तऽ कमला में एना ई मामूली पानी है, लेकिन ओनी कोसी से अलगे भरल है, गंगा अलगे भरल है, सब पानि एके जगह जाइ है, ताहिके चक्कर में ओ सब जाम है। तऽ एहिमे जे पानी एलै है से एम्हर भरलकै। अब देखियौ अगाड़ी की स्थिति है। अगर नेपाल से पानि अगर नहि औतै 12 बजे या शाम तक तब तऽ स्थिति ठीक रहतै, नहि अगर पानि औतै तब ई सब डूबे वाला है। बाकी एना आते पानि हमरा सबके हर साल अबै है। कते बेर है जे एहि लेवल पर पहुँच जाइ है, लेकिन एहिके बाद फेर घटऽ लगै। लेकिन एहि बेर देखियौ की होइ। देखियौ एहि सबमे पूरा ऊपर चढ़ि गेल है पानी। देख रहल छियै इहो कात घरके एहि कात छियै। आओर एहि रोड बाटे हमसब एलियै हँ, लेकिन इहो कात देखियौ रोडके कात पानि है आओर इहो कात रोडके पानि है। लगभग 1 फीट अगर पानि बढ़तै तऽ एहि रोड पर पानि चलि औतै। देख रहल छियै एम्हर छै कमला नदी और जे रोड से एलियै ई रोड और बाकी ओम्हर टोल। और दोसर जगह जाकर देखे छियै टोल सब है और एक देख रहल छियै हमर खेत छै, एहि सबमे पूरा पानि भरल है। मतलब ओते पानि नहि छै लेकिन भरि भरि छाबा पूरा एहि सबमे पानि है। और सामने देख रहल छियै ओहिया के बाद कमला नदी है और रोड ओहिया के बाद है जे नदी में कटान भऽ गेल है खेत सबके। लेकिन शायद हमरा सबके लागि रहल है अखन पानि घटि रहल है, कैला एहि सबमे देख रहल छियै पानि छलैया, लेकिन आब धीरे धीरे देखियौ कम भऽ रहल है। ई सब पर छलैया पानि, लेकिन आब शायद कम भऽ रहल है। लेकिन फेर अखन पानि औतै तऽ फेर बढ़तै, आ आब बढ़तै तऽ सीधा घर सबमे घुसतै, कैला नीचा तऽ भरले है, आब पानि औतै तऽ ऊपर चढ़तै। तब और विशेष की देखाउ ब्लॉग में, फेर से अगर कुछ नया हेतै तऽ देखायब अगिला ब्लॉग में। तऽ मिलै छी फेर से कोनो नया ब्लॉग में, तब तक के लेल देखबै छी बाढ़ि के अपडेट। अगाड़ी फेर अगर बढ़तै पानि तऽ अगाड़ी देखायब ब्लॉग में, अगर नहि बढ़तै तब अते बाकी ब्लॉग के अते खत्म करब। बाकी कुछ कुछ सामान सब है गाछी में तऽ हटा दै छी और फेर गाम पर चलै छी।